देख लो हो छौरिया के जे कहलिए जे गे तू बर्तन धो के घर में के रख दे हैं आ झाड़ू लगा दी जे माल के बाहर करबे सानी लगा दी है कनी त कतई छै छियलिया चलि गेल से ने जान टहले आ एते त सतबरना से ओकरा नहि हम झाड़लो त फेर कत ओकरा की बुझि पड़ै छै जे हम बर्तन धो के घर ल जेबै हम झाड़ू लगेबै हैं सौतीन त मरबा मरलै आ करेत पर के हमरा दाल दरै ल दऽ के गेल हैं ए छौरिया के चार थरिया चार बेर ठुसि लैयौ आ छिछिया आ छिछियाल फिरे अंगने अंगने छुछनारिया आय आबा दे धोछिया के तकर बाद आय तोरा हम सतबरना से नहि झटलियो तऽ फेर की कोन अंगना गेल कोन अंगना मम्मी खाय लाई एह, महारानी आबि गेलियै घुमि कऽ आँय के अंगना लुतरी लगलियै रहे के अंगना बैन परसलियै आँय मैं तऽ मोर माँ मरल आ हमरा करेज पर के चढ़ा कऽ गेल आँय जे जन्मक सौतीन बनल रहम हमरा आँय छिया तने तोरा खाय ले दियो खाय ले हाँ चल झाड़ू लगा ए सुत के उठै छथिन महारानी आंगने आंगने दीप नेसने फिरै छथिन चल झाड़ू लगा देखी तो नहि छै मानले बाहर हेतै जे कहै छै तऽ नहि सुनाइ छ धर धर झाड़ू दे लगा धर झाड़ू खाय ले दे खाय ले आदर बघारी लागै छै ए महारानी 12 घंटा से झाड़ू लगबै छियै अहाँ आँ आ बर्तन के अहाँके पुरखा धोत कि मरलाही मैं धोत आँ सौतिन के बेटी कहिया ई जात से घर जात कि दुनिया से केन चल गेली मैं संगे जते रहे ना आँ मैं के प्यार देखते रहे वह बच्चा जन चल बर्तन धो दाइ बुच्ची की भेलै कथी लए कनै छै मम्मी मारलक मम्मी मारलकौ बाप रे कहाँ गेला गे गे बगिया की छियै कथी लए चचिया चाती बकरी किया मारली ओकरा गे हम कथी लए मारबै कोन है ते कोन है केना बर्तन मजे है हैं गे छड़ी आने तक यानी आज छुछनरिया अगर तू मर्दबा के कह देल जे हमरा मरलक तऽ थुथना भसका देबो जखन रहत मर्दबा ते कहियो नहि मरलक पूछे तक गे मारलको हन नहि मारलको हन ठीक तऽ कहने छली कथी लए कथी के तोरा दिक्कत होई हो कोई चीज के अगर तोरा दिक्कत हो तो तू चुपचाप रह कोई चीज के अगर तोरा दिक्कत हो तो तू हमरा कहिहे सब कुछ पूर्ति हम कर छो माय ना मरि गेलो गे बाप अभी जिंदा हो आ तोरा एहि दुआरे माय ला के देलियौ ताकि माय के अचला के छाया में तू रहबे माय के सुख तोरा मिलतो माय के कमी महसूस नहीं होतो तें दुआरे हम दोसर बियाह केलिए शौक से नहीं हम बियाह केलिए तोरे चलते हम बियाह केलियो ठीक है जा काम कर अगर कहियो खाली मारतो तू खाली हमरा कहि दिह तकर बाद देखिए दाई सुन और कोई भी तरह के दिक्कत हो तू हमरा कहि दिहे हमरा से नहीं छुपाइया हम छियो ना चिंता नहीं कर मैं ना सतबा हो बाप तो अपन हो ना तो कोई भी बात हो तो तू हमरा कहिया जाइ छो चौक पर की मर्दवा गेल ये महारानी ये नहीं आज तू कह दीती रहे तो खाए ला तो बसका रोटी जे मिले छो चार चार गो भिनसरे उहो नहीं दीतियो रहे बुझली ही आ जल्दी जल्दी महारानी बर्तन धो नहीं तो छुछुन के रंग दे मखनी बुझलिए कि ना मुरहुन कर मुरहुन कर गे गे तू केन भाग जाइ छी कतौ गे गई की करै छी तू गिया तोरा की बुझाइ हो कि ओकर माय मरि गेल तऽ ओकरा जे मन है से करबिही हैं तोरा से बियाह करे कथी ला बियाह केलियो बता तोरा से कथी ला बियाह केलियो कि ओकरा माय के सुख प्राप्त होय माय के कमी नहीं महसूस होय कि तोरा दिन रात ओकरा मारे ले हैं ठुनका चलबे ले आ खाना मांगे तऽ तू खाना नहीं दै छी तोहर रंग तऽ हमरा बहुत दिन पहले पता चलि गेलौ लेकिन रंगे हाथ आइ तू पकड़ली हो मार देबो मार देबो अरे अरे की बात छै रे अरे कथी ले दुनिया तोरा सब झगड़ा खा करै छी? दुनिया से। हे कनिया उठू की बात छै रे हाय बाप रे तो बाप यह दिन देखल एगो एगो मैं तऽ एहन हो है कि सतगो मैं होय तऽ अपन मैं से कम नहीं माने है बाल बच्चा के ई तऽ सतेला के रंग देखा देलकी कि सतवा मैं केहन होई है तोरा हम कहैत रहियौ ने जाहि दिन में 6 दिन के पिलुआ रहे ओकर माय मरि गेलै, 6 दिन के पिलुआ रहे, डिब्बा के दूध पिया पिया के पोती के हम पोसलहुँ। अरे यह दिन देख। अरे हमरा की पता कि एहन मौगी कुलक्षणी चलेतै, हमरा बेटी के साथ ई सुलूक करतै। देखियो तऽ केहन हमर बेटी छलै, मार मार के केहन चेहरा वेशभूषा बन, एहने हमर बेटी छलै। ई तऽ पीटल पिटना नहि तऽ हमर पोती दिन रात खटबैत रहै है, बर्तन में जाबे है, अगना घर एते गो बच्चा से काम करबे कै हन। अभी एकर काम करे के उम्र है, अभी पढ़ती के लिखती के, आई उम्र में एकरा से काज कराबे जा रहल है। तोरा कहैत रहियो ना हम खियाइयोगा खियाबी तोरा बियाह कथी लए करी? चल निकल घर से, आज के बाद ही तोरा घर में कोनो जगह नहीं, निकल। जब हम बाले बच्चा के नहीं देखला तो हम कथी, तू कथी करबी घर में, चल निकल यहाँ से। तोरा कहैत रहियो रे बौआ बियाह नहीं कर, तऽ बाबू खाइल के बना के देतऽ। आँय इएह दिन देखै लए रहो। आँय हम नहीं आब। हम कुछ नहीं सुनबे, चल निकल घर से। जब तू हमरा बाल बच्चा के प्यार मोहब्बत नहीं करबे, प्यार से नहीं देखबे, तोरा घर में कोनो जगह नहीं हो, तू निकल जा सकै छै यहाँ से। हम अपना सुखला नहीं बियाह तोरा से देख केलियो, हमर अपना बाल पोती बच्चा के बाप रे सुखला बाप, बियाह केलियो कि हमर बाल सुखला बच्चा के के माय बाप के संठी। कमी महसूस नहीं होय। सुखा के संठी भए गेली ने हमर पोती, देखो तऽ बाप रे बा हाथ में एहना एहने चेहरा छल हमर बेटी के, देखो तऽ। एहने चेहरा छलै, दिन रात मारते मारते एहन चेहरा बना देलक। माफ कर दू। 1 साल पहिले तू बियाह नहीं केने रह, तेहन पीटल पिटना नहीं तऽ हमर पोती रहे, तेकरा तू आर जे छै ने। माफी हमरा से की मांगे छै? माफी तऽ ई बोध बालक से मांग जकरा साथ तू अत्याचार कर छी आ नहीं करे छी। भगवान से मांग, ऊपर वाला से। निकाल घर से, घर में तोरा कोनो जगह नहीं, चल निकल, निकाल घर से बाहर निकल। की भेलो? निकालो। की भेलो दाई? बर्तन धोइ दे। देखी देखे ही एते अत्याचार सहे के बावजूद भी हमर बेटी कहि रहल कि बाबू नहीं निकाले घर से, हम सब काम कऽ देब, बर्तन मजि देबै। ई अबोध बालक के एते ज्ञान आँय, आ तब अहाँके एको रत्ती छै से ज्ञान नहि, अबोध बालक पर एते अत्याचार करै छियै। सुनू ने, हम सब कोई से माफी मांगे छी, हम दोसर के सिखायल पढ़ायल पर हमें बेटी के अपना बेटी ने सतेली बेटी समझे चलिए तेका, लेकिन जे बेटी पर हम एते अत्याचार केलिए आई वही बेटी हमर जान बचबै छै जे नहीं भगाओ मैं के रह दो। आ तऽ के छुछिया मौगी अहाँके सिखेलक ने, ओकर नाम कहू तऽ। आँय कोन छुछिया मौगी बतेलखिन? उ झरकल ही काकी कहे कि सौतीन तऽ मरे गला, ई छौरी तोर सौतीन बन जेता, तू एकरा उलाव चुलाव कऽ के मारि दियो। मौगी सबके तऽ कामे है जरूर काकी। ओ गाँव घर के कामे इतना ही है। साँझ सादो से में बच्चा उठा के लहनाथ बच्चा तऽ जब जवान भऽ जेतै तऽ कहतै तोहर माय नहीं हो। हाँ। ककरो बियाह कऽ के लहा तऽ कहतै कि तोहर बेटी नहीं हो। गाँव घर के तऽ रीतिये रिवाजी है। सुनू ने, जे भऽ गेलै से भऽ गेलै, ओहिके लेल हम माफी चाहै छी, लेकिन आजसँ ई हमर सौतेली बेटी नहि, हमर अपन बेटी छी। ओहिसँ भी हमरा बाल बच्चा नहि होइ छै, हम एकरा अपना बेटी से भी बढ़ि कऽ आब करबै। ठीक हो, आइ के बाद रोजाना हर हमेशा स्कूल जाय के चाही, ट्यूशन धरा दी आ माथा में तेल कूर हमेशा कंघी मारैत रह बाल में। चलो देखलियै अहाँ सब, अहाँ सब देख के अहाँ आर एना नहि करबै, बुझलियै ने? ई तऽ अहाँ सबके समझैके लिए बतेलहुँ हन, बुझलियै? अहाँ सब एना नहि करब।